शुरू हो रही है प्रेम कहानी। ज्यादा देर, ज्यादा देर। बेटी का जिंदगी खराब कर देले। आँय? फूल गुलाब का लाखों में हजारों में चेहरा जनाब का। कतऽ रहि गेली से नहि जान। अइती, हम जल्दी से भेंट कऽ के चलि जैती। सवेरे सकाल अबै छियै ताकि किछु देर बैस के गप करितियै हम दुनू, लेकिन एतऽ तऽ पहिने लेट भऽ जाइ छै, तऽ बादमे तऽ हुलबुलाइए के ने भेंट करबै आ जेबै घर। आबि गेलियो। चलि। बाप रे बाप, तोरा ठंडा लगे कि पाला झाँपि देलको? स्वेटर पहन के एला हन। स्वेटर नहि रहै, समीज पहिनले छियै। जहिना चली तहिना चलि एलियै। ओ। लेट किया कऽ दै छै से ने कर। लेट भऽ जाइ, कनि तैयार उआर होके आबै छै ने, ताहि दुआरे। तोरा नहि बुझल छौ ई गाँव केहन छै। एके गाँवके दुनू आदमी छी। एहि छपरा गाँव केहन नंगा गाँव छै, तोरा नहि बुझल छौ। बाप छै, कहिनो बड़के बात होतौ, ओकरा पहाड़ बना देतौ लोग। की करबिही, एनाहिते होइ। गाँव घरके माहौले तेहन है। एकटा तनी सा भी कुछो खरखरेतौ खर तऽ पूरा सौंसे गाँवमे हल्ला भऽ जेतौ। उएह ने। गाँव समाजके इहे बात है। खैर, अपना बारेमे तऽ कोइ नहि ने जानलकै, सिर्फ हम जानै छी आ तू जानै छी की जे दुनू गोटा एके गाँवके छी आ दुनू गोटा प्रेम करै छी। प्रेम करै छी, हँ। शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी। आग लगी है, प्यास बुझी है, आग लगी है, प्यास बुझी है, बरसा है पानी। शुरू हो रही है प्रेम कहानी, शुरू हो रही है प्रेम कहानी। वाह! अहाँ तऽ गीते गीतमे सब किछु कहि दै छियै। कहलियै की की? हमसब कहिया तक एना भेटैत रहबै? जब तक अपना सब छियै ने तब। हम तऽ कहै छी अखने चलू, भागि चलै छी। ना, भागऽके रहिती तऽ हमसब एते दिनसँ भेंट करै छी आ प्लान बनबै छी, भागि गेल रहिती की? हँ। ना। सुन न, अपना सब जे बियाह करबै ने तऽ गाँवमे एकटा इतिहास लिखा जेतै कि दुनू आदमी प्रेम करे वाला बियाह कऽ लेलकै। कोइ नहि केलकै, लेकिन अपना सब करबै। हँ। हँ। हम चाहै छी मिला जुला के गार्जियनोके सहमति रहै ओहिमे आ हम दुनू तऽ जीतिते छी, नीक जकाँ सब खुश रहितियै हमर दुनूके बियाह दानसँ। की करबै, गार्जियन राजी नहि भऽ सकतै। पता है, गाँव समाजमे जभिए कहबै कि एक गाँवके है लड़का, एक गाँवके लड़की है, तऽ ककरो गार्जियन नहि, अहाँके गार्जियन राजी होत, नहि हमर गार्जियन राजी होत। से तऽ हमरो डर होइए। जहने कोइ जानतै कि छपरे गाँवके लड़को छी, छपरे गाँवके लड़कियो छी आ दुनूके प्रेम कहानी बहुत दिनसँ चलै छलैए आ दुनू भाइके बियाह कऽ लेलकै, तखने समझू पहाड़ टूटि पड़तै। खैर छोड़ू, ई सब दिमागमे टेंशन नहि लिअ। जाइ छी की? कतहु? घर। हमर माय नहि ने निकले दैत रहै छै। नहि। सब तऽ सब हमर दुनू भाय जे छै से बॉडीगार्ड जकाँ लागल रहै छै। ढब अथी कथी नाम है ओकरा, पता सुट्टा एकटा जे मौगी नाहित करे है, से दुनू तऽ तेहने है। एना नहि बाजू हमरा भायके बारेमे। चलू, केहनो है तऽ हमर सार है ने दुनू। अखन सार भेल है ने। भऽ गेलै। हम अहाँके दिल से मानि लेलहुँ पत्नी, बस भऽ गेलै। आ सासू माता के हमर की हाल समाचार है? ठीक छै हमर माय, ठीक छै, ठीक छै। तऽ हम जाइ छी की? ठीक ठीक, जेतै। फेर काल्हि भेटै छी। साँझके जे धुआँ करै छै ने तऽ सब मच्छर एहिठमा से भागि जाइ छै। सब लकड़ी उकड़ी तोड़ि कऽ राखि दै छी। पता नहि हमर बेटियो कतऽ गेलै से नहि जानी। एगो सुति उठै छै आ घरसँ निकलि जाइ छै आ घरके काम काज ओकरा कुछो नीके नहि लागि रहल छै। आ की करबै, समय साल खराब छै। अगर जोरसँ बजबै आ कुछो कहिए लेतै तऽ माँ, भूख लागल छै, दे ने। देखी, भूख लागल छै। सिपाही नहि तऽ एली हन आ भूख लागल छै, खयबै। कतऽ चलि जाइ छी दाइ? गेल छली टोल पर, एकटा चोर पकड़ायल छली, ओकरे देखा। चोर पकड़ायल छलै? हँ। तऽ बहुते चोर हल्ला पकड़ायल चिल्ला, छलै तऽ बहुते लोक सब जुटल छै। तऽ ओतऽ तू की करै गेलही? भाय तऽ सुनतौ तऽ की कहतौ? आँय? सब भर ओना गाँव के लोग हरदम हमरा गेलै। कहैत रहै छै कि माय लाली के नहि समझाबै छी जे हरदम जतऽ ततऽ घुमैत रहै छौ। भर गाँव के लोग गेल छै। आ उ चोरबा की चोरेने छै मालूम छौ? कथी गोरा चोरा के भगी चलैया। जो भाग। ठीक है, जो खाना खाओ ले। आ एकदम ने घर से निकलिए। ठीक छै। की करिए, एकदम बात कटही छै। कते अगर जोरो से बजबै तऽ की कऽ लेतै की नहि। देखै छियै जाकऽ धान तान के सबके टाइम छै। यौ फोचन बौआ, हँ, कतऽ जाइ छी भोरे भोरे? अबै छी, की बात? बेचनो छथिन। खुश रहू, दुनू भाय छियै यौ, कतऽ जाइ हँ, छियै? दुनू भाय जा रहल छै। जाइ छी, किसी काम से जा रहलियै हन। यौ हम तऽ अहीँके जाइ छली कनि खोजै लए, बुझलियै? हमरा? हँ, कहलियै धान की बात? तान देख लै छियै आ अहूँ दुनू भायके खोजि लेबै। बाजू ने तऽ दुनू भाय के साथ देखियौ सहयोग से मिल गेली रस्ते। हँ हँ, बाजल तऽ नहि जाइ है हमरा, लेकिन तैयो कहै छी, बुझलियै? हम तऽ फूटल ढोल छी, कोनो बात ककरो सुनै छियै तऽ पेटमे नहि राखै छियै, किया तऽ खराब बात कनि रखबा के नहि चाही पेट में, जे वएह मन ना। में या पेट में राखे जे से बोल गड़बड़ दियौ हो जाए, गड़बड़ हो जाए। हँ, नीक बात सही कनि बात। छिपलो रहै छै गाँव घरमे, लेकिन सही खराब बात। बात अहाँके नहि नहि, छिपल नहि, रहै छै, ओ नहि, तऽ नहि। अपने मने उगि जाइ है। की से भेलै? पहिले कहू, अहाँके जे ललिया बहिन अछि। की भेलै मजलिया बहिन? ठीक तऽ है हमर? अरे से हुनका कुछ कहै नहि छियै अहाँ सब? कोई नहि छियै। हँ, अरे एगो ओ मंगला नहि है, तकरा संगे सौंसे हल्ला है जे अहाँके बहिन सब दिन जाकऽ ओकरासँ मिलैया जुलैया, सब कुछ करैया, से नहि पता है? नहीं, पूरा गाँव गुलगुल गुलगुल भऽ रहल है। देखियौ चाची, केहन बात कहै छी चाची? अहाँ सौंसे ढोल पिटैत रहै छी आ सबके एहि घर के ओहि घर के चुगली लारै छी, लेकिन हमरा बहिन पर एक बेर नहि बाजू। हम तऽ बुझिते छलियै जे अहाँके जे ई बात कहब तऽ अहाँ हमरा पर उंगली उठेबै, हम खुद बुझै छलियै, लेकिन तैयो हम ककरो खराब नहि सोचै छियै बौआ, एहि दुआरे अहाँके कहि देलियै हन जे बहिनके सम्हारबै, लेकिन अगर नहि सम्हारबै तऽ हमर किछु नहि लेब, बुझलियै? रे भाई रे, इधर आ। आ की? सही कहयो चाची। कथी सही कहते हो? कथी सही कहते? अपन घर निहारबे ने करिया, सही अरे कहते। हमरा शक होइ छलो एना। कथी के शक? से चाहै छलियै एकरा कहै ला, तोरा सबके कहै ला, मगर अब की कहिए, देखियौ ना। बहिन है, दौड़ दुनिया में कुछ कऽ ले, ताहि दुआरे हम गुमसुम राखने हाँ, छलियै। कुछ कह लेते उहे शौक मन में घुसैले रह। यौ पूरा गाँव में हमरा अहाँ मुँह रोकि देब, हमरा पर उंगली उठबै छी, हमरा पर झझकारि कऽ बजै छी, लेकिन पूरा गाँव के मुँह अहाँ रोकि देबै से पहिले है कहू। जाओ यहाँ से, अहाँ के बात अहाँ के तो काम है, चला हो ना काम करो ना, जाओ ये। जाउ, हमर किछु नहि लेब। अखन जे कहली हन तऽ हमरा अहाँ ललकार कऽ भगा रहल छी, काल्हि भने एकर परिणाम अहाँ भोगि लेब। ए भाई, सही कहै यार, हमरो किछु दिन से ना ऐसा बुझाय है कि जरूर ई कुछ न कुछ ललिया गड़बड़ करे होतन पीठ के पीछे, बुझली? हमरा शक होइ है। हम नहि बोलै छलै एहि दुआरे कि एगो बहिन है, दौड़ दुनिया में कुछ कहबै, कुछ अथी कुछ कऽ लेतै है ना, तब की करबै? ताहि दुआरे हमरा बुझाय अब ई कुछ न कुछ करही पड़त अपना सबके, है ना, एकरा प्रति के। चला। चल पहिले बाजार। चला ना चल। बाजार चला ना, तू तो आर तोरा टेंशन दे देला। माय नहि छी, जाइ छी एक आध घंटा उम्हरे रहबै, भेंट कऽ के चलि अबै। यौ मंगला बाबा छी? के? कतऽ भोरे भोरे चललियै हन? कहीं नहि, काज पर जाइ छी। की भेल? बड़ी फूल लऽ कऽ जा रहल छियै यौ। कथी भेल? हमरा ई भेलै जे ई पूरा गाँव जे हल्ला है से नीक है? अखन दुए चारि आदमी बुझलक है, गुदुर गुदुर भऽ रहल यऽ, जखन पूरा विस्फोट भऽ जायत तऽ अहाँके नीक लागत से पहिले कहू। कथी गुदुर गुदुर भऽ रहल है? अहाँ जे ई ललिया के ललिया साथे जे एना करै छियै प्यार प्रेम, से किया करै छियै? लोक गामक बेटी बेटी होइ छै, बहिन बहिन होइ छै, अहाँ ओकरा साथे कैला ओना करै छियै? अहाँके दिमाग नहि है एको रत्ती अपना? अहाँके कथी होइए आँय? हमरा कथी होइ है? समाजक बेटी है ताहि दुआरे हमरा होइ है, और हमरा कथी होत से कहू पहिले। प्यार केनाइ कोइ गुनाह नहीं है, की बुझलियै? हम प्यार करै छियै, प्यारे ने ओकरासँ बियाहो करबै। तऽ बियाह करबै तऽ गामसँ बाहर ने करब कि अहाँ गामक लड़कीसँ करबै, टोल पड़ोसक लड़कीसँ करबै, से पहिले हम कहू। की करबै नहि करबै, अहाँ हमरा ज्यादे हिदायत नहि दू, बुझलियै ने? आ समझाउ नहि हमरा। की तऽ अहाँके कहली तऽ खराब बात कहि देली? अहाँ हमरा कुछ नहि कहू, बुझलियै? पहिले अपन घरके टेटर निहारू गन, तकर बाद हमरा दू सब। अपने बेटी जे ढीर पेट करे लग छल जे ताहि समय नहि कहलियै छल जे गुदुर गुदुर भइल छल तऽ? तऽ ताहि ने अहाँके समझा रहल छी, तऽ हमरा अहाँ उकट के हाथ में कऽ दै छी। उकटमे से की? कहू पहिले ने। अपन ऐना में मुँह देखू गन। एना में मुँह तकर देखू बाद गन। दोसर के हम समझेबै तऽ गन। जाइ छी, अपन सोचब तकर। कतऽ रहि गेली छोरी लाली? एतऽ एतऽ कखन से आयल छियै? अरे की कहै छै, दिमाग हमर खराब भऽ गेल भाइ। जा, की भेल? अरे एगो मोटकी मौगी नहि होइ टोला के दतलगी? हाँ। से हमरा कहै छलै एना एना अहाँ करै जानै छलै छियै ओकरा भर गाँव के लोग दतलगिए कहै छै आ तकरा संगे संगे लबरियो छै चुगली तब की भेला जे अरे रास्ता में हम अबै छलियै अहाँ से भेंट ओ करै लए। ककरो से झगड़ा करऽ लगै छै झगड़ा झगड़ा केलक नहि कहै छलै एना एना बात जे अहाँ ललिया से प्यार करै छियै गाँव घरमे एना एना फलाँ चिल्लाँ डीह जाट ई सब बतैयौ तऽ ई कोनो बात भेलै कहै छलै अपन टेटर निहारबे नहि करै है दोसर के दूसरे ला चलि जाइ है अपन बेटा जे पंजाब से लऽ आयल छै उधार के से आ बुझै बेटी छै ढीर पेट जे करलकै से सएह ने से भूलि जाइ है खैर छोड़ हाँ दुनियादारी कुछ भी कहे हमरा ओहिसँ कोई मतलब नहीं है बस अहाँ से हम प्रेम करै छी अहाँ हमरा से प्रेम करै छी बस आर कुछ नहीं चाहिए जानै छी लेकिन कखनो कखनो हमरो डर होइत रहैया अरे डरे के कोई बात नहीं अब तऽ डर के बात यार छै। जलने वालों को जलाएंगे प्यार में जिएंगे मर जाएंगे यार जलने वालों को जलाएंगे प्यार में जिएंगे मर जाएंगे बाप रे लेकिन दतलगी जान गेलै ना भोर भोर गाँव में बात फैल अरे जात। कहे दियो ना हम दोनों राजी तो का करेगा काजी बाप रे लोग तो गुलाब दै है लेकिन हम अहाँ के के गेंदा लगा देलहुँ दी के लगा दी बाप रे अहाँ से जे भेंट करबै छी ना हाँ। हमर मन ना रुई के गदा जकाँ गद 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 करैत रहैया हमरो मन एकदम भोर के पहिला किरण जेना नहीं खिले है तेना हमरा खिले लागे है। हाँ कोई देखे तऽ नहीं काल्हि अपन एते भेटबै एते हमर सबके अड्डे है ई गाछ के नाम धऽ दै छै लव पॉइंट लव पॉइंट हाँ जे भी यहाँ पर भेंट करे ला एते चाहे हम अहाँ चाहे कोई भी एतऽ लिख देबै लव पॉइंट ई अमर रहतै अपना सब मरियो जेबै तऽ गाछ ही जिंदा रहतै निशानी हमर एकटा बात सबके कहै प्यार छी। अमर रहतै अमर ठीक छै सुनू ने जाइ छी की आरो किछो कहैत रहता चलू नहि बस इहे सब कहै छलै ना ना खैर ओकर बात में नहीं आबै के अपन बेटा बेटी कहलकै से बिसरि गेलै सुनू ओ सब बात खत्म करू हाँ हमरा हिसाब से अहाँके एगो बात कहि रहल छी गाँवमे गुदगुद भऽ रहल है कुछ भी भऽ रहल है अहाँ लेकिन मुकरब नहि ठीक है ठीक छै अहूँ गाँव- लेकिन बात पर अड़ल रहब हम बात पर अड़ल रहै छी एहि दुआरे कि हम अहाँसँ प्यार केलहुँ अहूँ हमरासँ प्यार करै छी गाँव समाज एक तरफ रहतै हम दुनू एक तरफ रहबै केतबो दबाव पड़त ने अहाँ पर, केतबो मारतै हमरा पर, पीटतै तऽ कहबै तैयो हम हम एकरा बिना जिंदा नहि जिंदा रहि नहि सकब बस हम जाइ छी की ठीक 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 है जाओ बाय कतऽ हमर बेटी चलि जाइ छै से नहि जानि ये झुमरी काकी हँ घर दुआर तऽ साफ करै छी की भेल तऽ साफ नहि करियै तऽ एनाही रहऽ दियै अहिना रह दिए लेकिन दाग जे लगै वाला है ओकरा केना साफ करब ओकर न जोगाड़ करब ई से की पहिले। बाजि रहल छी अहाँ ये दिमाग आर सठिया गेल हन की कथी के दाग लागतै हमरा ये कथी के दाग लागत अखन तक पता नहि है अहाँके हमरा कथी पता रहतै की अहाँ जे छै से अयलहुँ हन भोरे भोरे बोले ला जाउ अहाँ हमरा अंगनासँ पूरा माथा गाँव में खराब। हल्ला भऽ गेल अहाँके अभी तक पता नहि है कथी हल्ला भेलै हन केकरो चोरी कऽ लेलियै हन की चोरी हल्ला अहाँ भेलै। की करबै अहाँके बेटी जे आयल लिया आ ओ छोड़ा मंगला जे छै ओकरा संगे सब दिन जाकऽ मिलैया जुलैया एकदम प्यार प्रेम करैया से अहाँके अच्छा, पता नहि है एहन एहन जे छै से बात अयलहुँ हन सफर सीट भेलै अहाँ तऽ दुनिआँके चुगलैया छी भरि गाँव जे छै से चुगलपन करै छी आ जब तक चुगली नहि नरम तब तक खाइ छी से पेटके पेटके पानिए नहि पचत अच्छा हमरा तऽ कहै छी पेट के पानि नहि पचत लेकिन अखन अपन जे पेट के पानि निकलत तब नगरक लोक देखत जा तब नीक लागत लग रहल बुझलियै ने भरि दिना ने काम ने धंधा ई मौगी के रहै छै आ सौंसे खिस्सा कहीं नहि बुलतै केकर बेटी छै केकर पुतहु छै केकरा घर में की नमक पड़लै कि अनोने दालि उतरलै अच्छा अनोने अपनोने हम नीक कहै लए एलियै हन, जाउ खराब तऽ कहै लए नहि एलियै बोलबै बड़ पंचायती कर लेलखिन मुखियाइन बने लेलखिन हमरा हम तऽ जाइते छी हम तऽ अपना अंगना जेबे करब वही घर में रहब बैठल हम खाय लए मांगे लए भोरे भोरे की की भेलै लड़े के तऽ नीक से लड़ि लिअ जाउ हमरा अंगना से जाउ भाग। हम तऽ जाइते छी लेकिन जे निकलत जखन तखन नगरक लोक कथी देखत तऽ निकलतै बुझबै हम? केहन होइ छै देखो तऽ ई मौगी के लेकिन हमरा तऽ समझ नहि आबैए ई छौड़ी भोरे चलि जाइ छै ई सब कहि रहल छै गई आँय सुन तऽ मैगी उ जे लबरी काकी आयल रहै आ कहै लए जे तोहर बेटी जे छै से मंगला से मिलै छै ई बात सहिए छै बाप रे एते बड़का झूठ बजै धोछी हाँ ओ अखनी एलो हन तुरते कहलकै ना सही बोल न तऽ यहाँ झाड़ू सब पूरा देख हम झाड़ि दो जे हमरा देखऽ नहि चाहै छी उ धोछी एक दिन कहै कि एखन माताजी तका घी पिया पिया के एते मोट कऽ देने छी देखी तऽ कहियो घी देले हमरा गे हम घी नहि देलियौ, जे हमरा औकात छै से हम तीनू भाई बहिन के खिबै छौ पीबै छौ। झूठ बजै छौ, ई कतौ से सच नहि छै। माय कहि ने, तोहर बेटी या मंगला से या चंगला से भेंट कर। अच्छा ठीक छै, तऽ हम तोहर माय छौ, हमरा लग शपथ खा कऽ कह जे सहिए जे छै से तू मिलै छियै नहि। कहै छलै मौगी की लबरी जे सौंसे गाँवमे हल्ला छै आ सब जे छै से एक दिन आयत तब अहाँके निकालि देत सबटा जे छै से। हमरा एखन की कहै छै जे ई जे झाड़ू लगबै छियै, ई कचरा साफ करै छियै आ बेटी जे गन्दगी करैया से कचरा कहिया साफ हैत तब निकलि जायत। केना केना बोलै छलै लबरी मौगी गे? शपथ खो, शपथ खो, खो। माय सब खो। की कहियो? बोल, बोल ने गे, कल मुही बोल ने, ने तऽ की भऽ गेलौ गे? कहलियै की? हाँ बोल। बात तऽ सच्चे छै, लेकिन गलत किछु नहि छै। अखन तक हमसब एक दोसर के ने दिल से प्रेम करै छी। हे भगवान, तें ने उ लबड़ी मौगी अयलै हन आ कहै लए जे ये झुलने अहाँके जे छै से बेटी मंगला से मिलैयो। गे कल मुही, तें तोरा घर के ने कोनो काम काज नीक लगै छलो, ने पढ़ाई लिखाई नीक लगै छै। तोर तोड़ के हम राखि देबो आज, हम छोड़ि देबो। माय गे, तोरा की बुझ तोड़ देबो सौंसे देह। एहन काम तू कैले छी, एहन काम कैले छी। पूरा रग रग का हड्डी पर तोरा कबड्डी खेल जेबो। छुतहरी तहने केहन हमरा निराशी बेटी है, मर न जाते एहन बेटी सब बिना बेथी करे। तोरा बेटी भगा जन्म लेके बेटी भगा गई। बाप रे बाप, टोला में सब कहे कि जे कते सुंदर जे छै से अगर बेटी छै आ तकर सुंदर के चाल भऽ गेलो छुछुंदर। ये भाई जे सुनतौ तऽ जीते जी मारि देतौ। चल घर चल, घर चल, जो घर आ सुन ले, अगर घर से निकल ली तऽ हार पाजर सब तोड़ के बैठा देबा घरे में, अपना दवाई करबो रहिए घर में। बाप रो बाप, हम कोन उपाय करबै? बड़का छोरा तऽ एकदम सुनते तऽ आगि भऽ जेतै, कहतै जे कुछो कहै छलै तऽ तू बात नहि मानै छलै हमर। रहिए घरमे तऽ आइ तोड़ि दै छौ हम देह के। फोन कैला ने उठाबै है? रिंग जा रहल है, फुल फुल रिंग। एहि छोरी ललिया कैला ने फोन उठाबै है? टाइम देन छलै आइ मिले ला, मिलहु। फोन उठा किया नहि रहल है? ओकरा बिना हम एक पल भी नहि रहि सकै छियै। एक दिन ओकरा नहि देखै छियै तऽ मोनमे हमरा कुछ कुछ होय लागै है। हमरा बुझाय ओकरा साथ जरूर कुछो भेलै। जाइ छी ओकरा घरे पर भेंट करे, जे होतै बादमे देख लेबै। मैच गे, ए भाई। ए रखा घरे। की भेलो रे? गोसाले रहै ललिया छी। कहाँ गेलो? आँय? ललिया गेलो कहाँ? घर में छौ। बुला बा, बुला। सामान रखेला कहू ना तऽ ललिया कहाँ गेलै? सामान तो रखे थे घर में, सामान के ना, पहले ओकरा बुला। अरे, सामान बुला। कहाँ गेलो? बुला ने, कथी ला मुंह देखे से खड़ा खड़ा? रे की भेलै बात हमरा कहमे त ने। बोला बोला, कथी ले बोला? ओकरा बुला, सब पता चलि तो की भेलै की भेलै नहि भेलै। बोल ने, त बोल नहि सकै छी। हमरा राहे पेरे चले देबा कि नहि तू सब बता। कथी कथी तोरा बोललो? जतऽ जाइ छी ओतऽ लोग हमरा ताना मारे है कन कि बहिन के सुधारि ले, बहिन के सुधारि ले। चलना फिरना मुश्किल भऽ गेल हन। मार्केटो जाइ छी, कतौ चाय पियेबै छी चायके दुकान पर, ओतौ सब लोग हमरा कहै है। पगला गेलै ई। हो तोरा सनकी आ गेल की हो? हमरा सन की भऽ गेल हन? ऊ तऽ चुंगली हेबे है जे रास्ता में मिलल रह से। उ तऽ तऽ उ औरो आदमी हमरा कहै है। रे बौआ। आँय? भैया ठीके कहि रहल छौ, अखनी आयल रहे उ चुगलैया काकी। जतऽ जा आ ई ततऽ बात हमरा कहलकै आ उलहन कहि कऽ सुने ओकरा हम पड़े है। दबारि देलियै जे अथी तोहर बेटी एना छौ ओना छौ, भरि गाँवके लोक नहि सलै छै, फलान ढकान सब बात कहलकै, तऽ ओकरा हम गारि दऽ कऽ भगा देलियै आ तखनी अयलौ ललिया। तकर बाद घरमे 8 दिनसँ घरमे साफे नहि रहै छै। पहिले तऽ कखनो कखनो रहबो करै, तोरा हम डरसँ नहि कहै छलियौ जे कहूँ मारबही पिटबही। तऽ नहि खायके ठेकान छै, नहि पियैके, सुति उठै छै आ भागि जाइ छै। तब अखन जे मारलियै पिटलियनि तऽ कहलकै कि जे हँ हमरा मंगलासँ चक्कर चलैए। बता, हम झूठ कहै छी लियौ? हँ, हमरा कते दिन से ई शक होइ छल, मगर ओ छोड़ी के एगो बहिन है तैं दुआरे ओकरा कुछ नहि कहै छलियै आ दादा सर पे तू ही चढ़ा लेलियै माय, बुझल ने? हम की चढ़ेबै बौआ, हम तऽ तोरे कारण भेलौ हन। आइ बाप एते। मरि गेलो, आइ केनी गो मे केनी गो रही, तीनू भाई बहिन के ओ तऽ नसीब हमर घटल छलै तैं दुआरे हमर बाप मरि गेलै, बुझलियै ने? हमरा सबके आ एहि पर ई छौड़ी तेहन कर्म करे कि और हमरा सबके इज्जत माटी में मिला देत। कतौ उठना बैठना मुश्किल कह देलक हन हमरा। अच्छो आदमी के बात बैठी से आदमी से बात कहै है। शांत हुआ। पूरा गांव में गुदगुद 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 हो रहा शांत है। हुआ ना, बुझलिए तब घर के इज्जत है, रुका ना। घर के इज्जत संभाली ना, अब बुला ना गे ललिया था गे, देखे घर में की करे देखना रे रे बड़ा निकलता बाहर निकल के है इधर आ। तू हमरा सबके जिए रहा देबा कि नहीं? ई गांव में रहा देबा कि नहीं से बोल। गांव में तू हमरा सबके रहा देबा कि नहीं? जब तक आज तोरा कारण हमरा बेइज्जती सुने पड़े है। एते तोरा सिखबै छलियो, तू हमर बात के नहीं ने कखनो वैल्यू करै छली। अब भोग तू हाँ, नाक की हमरा पका सुने के देली। मिले है गांव में? हमरा तोरा पूरा जब तक विश्वास रहला जे हमर बहिन एना न है। हम माइयो के दबाइत रहली, भाइयो के दबाइत रहली रह, आ तब ई बात हम सुनै छियो। मर जो, नहीं तो हम सब मर जेबो घर में शर्म के मारे। ए, तोरा हम खत्म कर कते देबो। उम्मीद करै छलो हर समय ललिया दू ललिया। दू गो भाई के इज्जत है कि ना है के? साला है के बोल लगे जतबे माने तबले बहिन ओना के बोल ना के बोल ना के। कोने खींच नहीं होते, कोने खींच नहीं होते। हाँ देखा छी बहुत लाड़ दुलार से तो हम रखलियो हन, बहुत प्यार से, कहियो ने हाथ छोड़लियो हन, मगर हाथ मजबूर तू करे से हमरा हाथ छोड़े मजबूर। एक बेर ने हमरा बतबै छलै जे हाँ हमरा ओकरा से प्रेम करै छी, हमरा ओकरा से चक्कर चलैया। आँय, हर चीज बात जे छै से बाल बच्चा जे छै माय से शेयर करै छै। आइ बाप मरि गेलो तोरा एको बेर बाप के एहसान हुआ देलियो? आँय, बाप के जे छै से कखनो फील हुआ देलियो? सबटा जे छै से तोरा आरके पूरा केलियो, तीनू भामिन के केहन के पोसि पालि के हरदम जे मांगै छली से हम पूरा करै छलियो। आ तब तोरा कथी मिललो ओहि छौड़ा में जे गेलही कल मुही तहिने तोरे तू तो करै छै, बेटो सके ने मुँह तू देख बुझली, मोन छोड़, छोड़, छोड़। मारि दे। छोड़ दे, चल तू घर में चल, घर में बंद घर में बंद कर, घर में बंद रख। जो की अब कुछो ना है। की करबी से बोल। की करबै उसार के, अब जे करबै से करबै, आ की करबै? ओ भैया चुप चुप चुप, सोचे दे, कुछ दिमाग लगावे दे हमरा। बैठ यहाँ पर। सोचा ना, की सोचा? बैठ। की करिए यार, एहन मुसीबत भऽ गेल हन। की भाई, की हाल समाचार है? हो मंगला। हाँ दोस्त। बैठू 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 बैठ। आबै कले छी। रास्ता से जाइ छियै तऽ कले कनि भेंट मुलाकात अच्छा अच्छा कऽ बैठू लै बैठू छियै बैठू भाई। बुआ। एहि दुआरे कि एक जगह सब कोई खेलली कुदली पढ़ली लिखलो की आ गांव समाज के लोक न छी। हाँ किया नहीं, की किया भाई? नहीं, किया नहीं, सही बात है। बैठू बैठू बुआ रे, आबै छौ कनि हम 2 मिनट में। बैठू, कहाँ ठीक है जाइ छी? ना? बैसू ना। बस 2 मिनट में आ रहल हैं, घर के पीछे कनि आबै छी। कहलहुँ कि घर में कोई नजर नहीं आ रहल है। सब घरे में है, कनि गेले हन खेती दिसन आबै है। अच्छा अच्छा ठीक है, जब नहीं कोई है घर में तो जाइ छी। नहीं नहीं बैठू ना, बस 2 मिनट बैठू ना, आबै छै 2 मिनट के। जा ना हो तू, जहाँ जाए जा ना, बैठो ना, बैठो, हम तो छिए ना। और सब तो भाई ठीक है? ठीक है। तब गांव घर सब ठीक है। कल बड़ा काज आर आजकल है बुझलिए, टाइम न मिलै छै। हमहूँ कम कम जाइ छै चौक चौराहा घूमे ला। बड़के भाई अपन गेल होल। की करबै, सबके टेंशन रहे ना माथा पर काम काज के दुनियादारी के। ठीक है, ज्यादा देर नहीं बैठल जाइ छी की आय ज्यादा देर, ज्यादा देर सार तू की बैठबही, तू की ज्यादा देर सार बैठबही, तोरा तो गहुआइते रहलियो रा। ई की करै छी? कुत्ता पर मारा सार के, खाली खाली कुत्ता पर मारा सार के। ज्यादा देर, ज्यादा देर तोरा बेटी के जिंदगी खराब कर देलकै। आँय, तोर की देखै छ? ई की करै छ? अच्छा, तू की करै छी? गिराबो ना कराहू, गिराबो ना। जा भाग भाग यहाँ से, भाग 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 भाग। जल्दी बस बस बाजार खसुआ तोरो मार दो, मुड़ी भाग। मचरा भाग। ई काट गई हटे घिनौनिया तोड़ देबो बढ़िया से। चल बौआ न रहते बांस न बचते बसलिए खत्म तऽ भऽ टोला लोग जानि जेतै जे एकरा अंगना अयलै एना के भेलै, एकरा जे छै से उठा कऽ ओने के गोर लगा पकड़ एकरा, पकड़। रे तोड़ देबो अखनी। मुँह बंद कर। पकड़ ओकरा। की कैलू? पकड़ ओकरा। बुआ उठा। आबै छु एकरा घर लगा के तब तोरा हम बताबै छु। पकड़ा ना हो सारा मोटका रहल बहुत।